हुनका अढ़ा देल कर जे भारी भारी काज सब रहै छौ से हुनका अढ़ा देल करहुन बुझलही कि नहि आ तूहू कयल कर छोट मोट काज जेना चम्मच उठा कऽ धऽ दही गिलास उठा कऽ धो ले झाड़ू ताड़ू जतऽ फेकल रहै छौ से सब अपन राखि लेल कर आ जे भारी काज रहै छौ से हुनका अढ़ा देल करहुन ओ देखियौ मने ओ खाली चम्मच धोथिन ओ गिलास धोथिन आ हम बड़का बड़का हमरा पर काज अढ़ायल जेतै आब हुनका देखी हुनका ई नहि बुझऽ दहुन जे तू बैसल छी तू किछु ने किछुमे लागल रहल कर आ तोरा ई नहि हो जे भारी काज तोरा करऽ पड़ि जाउ दुनू बना कऽ बैलेंस केनाइ बुझही बुझलही ने तहन जा कऽ होइ छै देखैत रहियौ अहाँ सब इएह सब होइ छै जीवनमे चालू पुर्जा बन अहिना नहि जीवन कटि जाइ छै बुझलही ने इएह सब सिखबै छियौ चालू पुर्जा बननाइ जीवनमे बड्ड जरूरी छै देखियौ हम फेर जे जेबै एखन तऽ फेर ई केना बात पलटि देथिन चालू पुर्जा बन कनि अपनो कर कनि हुनकोसँ करो बालो बच्चाके छोड़ि कऽ निकले बाहर एना नहि होइ छै बुझलियै कि नहि झा जी देखू ने गे की कहै छथुन तखनसँ हम बैस कऽ एतऽ गप नहि नहि ठीके छै अहाँ सब गप कऽ रहल छी ताहिमे हम की कहू नहि सएह कहै छलियै एकरा सएह सब बुझबै छलियै जे झाजी तऽ अपन काजेमे हैरान परेशान रहैत हेथिन एतेक काजके लोड रहै छनि बाल बच्चा घर दुआर ऑफिसके काज सब ओहिमे झाजीके तंग नहि कयल करहुन परेशान नहि कयल करहुन सब चीज समय पर देल करहुन चाय पानी भऽ जाइ छै ने धिया पुता छै कखनो देरे भऽ जाइत हेतै नहिए बनबऽके मोन होइत हेतै 75 टा रहै छै ओकरो टेंशन की करथिन वएह कहलियै दुनूके मिला कऽ घर चलै छै दुनू सूझबूझसँ घर चलो किए ठाढ़ छथिन बैसथुन ने नहि नहि हम फेर ओहिना आबि गेलियै देखै लए कोनो अहाँ सबके दिक्कत तिक्कत नहि ने मौसीके चाह ताह पुछिए किछु पुछलियै नहि चाह ताह पुछियौ ने कनि चाह आ नहि हुए तऽ कनि देखियौ हम इम्हरो कनि हुए हम तऽ अहिना नहि गप तप अहाँ सब करियौ हम तऽ काजमे छियै लागल हँ बना दै छनि बना दै छनि जाइए चाय बना दू हमरो लायक कप बना दिअ बुझियौ कनि आओर मौसीके दियौ कनि चाह पुछियौ कनि मौसी एते दिन पर एलखिन या हमरा सबके आशीर्वाद देलक ठीक छै अहाँ सब बैसू गप करियौ अहाँ सब अरे दरमाहा जे उठबै छथुन से दै छथुन कि नहि हाथ पर खर्च वर्च लए दैत हेथुन ने हाथ पर बाल बच्चा छौ घर चलबै छी सब चीज तरकारी तीमन दै छथुन कि नहि दै छथुन हाथ पर दरमाहा नहि दरमाहा कहाँ ओ देख तऽ हम तऽ देखबो नहि करै छियै देखेबो नहि करै छथिन ओ अपन हुनके अबै छनि अकाउंटमे वएह अपन आब पाइ तऽ निकालबो नहि करै छथिन देबऽके तऽ दूरके बात छै ओ अपनो लए नहि निकालै छथिन अपन फोनेमे रखलथि आब तऽ फोनके जमाना छै जे भेल अपन वएह कहलहुँ हैया ई चीज सब चाही जाइ छथिन फोनेसँ अपन पे ते कऽ कऽ आबि जाइ छथिन पाइ तऽ कते दिन भऽ गेलै निकालला नहि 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 दाइ ओ दरमाहा लऽ लेल कर अपना लग राखल कर भले ही ओहिमेसँ माँगै छथुन तऽ ओहिमेसँ दऽ देल करहुन तू खर्च लए लेकिन पाइ अपने लग राखल कर गे अपन पाइ अपन लोकके एकटा हिम्मत रहै छै लेडीजके लेडीजके स्त्री सबके बड्ड ने खर्चा रहै छै मनसा सब नहि ने बुझतौ ओ बात एते खर्चा बाहर जहने तू बाहर निकल तहने 150 खर्च भऽ जाइ छै आइ काल्हि जकरा लग पाइ नहि रहै छै ओकरा केओ मोजर दै छै एक तऽ ओहिना लोक सब स्त्रीके घरमे जे घराइती महिला रहै छै घरमे काज करै छै ओकरा सबके केओ दूटा पाइ नहि देबऽ चाहत ओ जे अहाँके खर्चे किया लेकिन तूही कही खर्च कोनो नहि होइ छै हँ से छै अपन हाथ पर पाइ रहक चाही लेकिन आब आ गए ई सब तऽ तैयो भेलो आ ओ जे काउंट काउंट छौ कि नहि आ ओ जे उधार कार्ड सब जे होइ छै से सब जब बनेने छै कि नहि नहि बना देने छथुन उधार कार्ड मतलब क्रेडिट कार्ड लए तू कहि रहल छी की हँ सएह कार्ड नहि बनेने छीही नहि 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 हमरा अकाउंट अछि ने तू क्रेडिट कार्ड के बात कऽ रहल छी अकाउंट रहै छै तकरा ने क्रेडिट कार्ड रहत अकाउंटे नहि छै तऽ क्रेडिट कार्ड आ डेबिट कार्ड कथी नहि ई सब सब हुनके जिम्मा छनि अपन वएह देख रेख करै छथिन जे अपन निकालऽ के रहल कतऽ धरऽ के छै की करऽ के छै सब वएह करै छथिन हम एहि सबमे नहि ओझराइ छी हमर बेटा तऽ कनिया लए सभटा बना कऽ धऽ देने छै ओकरा अपन काउंट छै अपन उधारी कार्ड छै सभटा बना कऽ रखने छै सभ चीज करै छै पाइवला कार्ड छै उधारी कार्ड छै काउंट बना देने छै सभटा बना कऽ राखि देने छै नहि, सही बात छै जरूरी होइ छै ने अपन काउंट रहल तऽ ओहिमे लोग अपन अपना हिसाबसँ पाइ रखलक ककरो देबऽके रहल लेबऽके रहल दस रङ्गके काज होइ छै अपन काउंट रहै छै तऽ एकटा स्त्रीके अपन काउंट भेनाइ जरूरी छै कि नहि आ जहिना तू ठीक छै अपन ओ फोनसँ करै छथुन देनी लेनी, तऽ तोरा जे काउंट रहतौ तऽ तूहूँ देनी लेनी कऽ सकै छेँ। हर समय तऽ नहि ओ तोरा लग ठाढ़ रहथुन देबऽ लेबऽ लए, तऽ जरूरी छै ने अपना फोनमे पैसा रखनाइ। तूहूँ फोनमे पैसा राख, कोनो भारी बात छै? कौन बना देथुन ई सब लए लड़ झगड़ झगड़ि कऽ बनो। जतऽ 500 के खर्चा रहै छौ ओतऽ 5000 के खर्चा बता देल करहुन, आ पाइ लऽ लेल कर, आ हिसाब किछु किछु ऊपर नीचा जोड़ि कऽ कहि देल करहुन। झा जी नहि, सएह गप्पे सब करै छलियै, कहै छलियै जे हिसाब किताबसँ चलल कर, समय सकाल बड्ड खराब भऽ गेल छै, बड्ड महंगाई बढ़ि रहल छै। जतऽ 5000 के खर्चा छौ ओतऽ 500 खर्च कयल कर, तहन घर चलै छै। एकरो माय किछु बुझबै तुझबै नहि ने छै। हँ हँ, नहि बुझबियौ कनि, इएह सब नहि बुझै छथिन ने। बुझिते छियै अहाँ सब तऽ मतलब ओते केना अहाँ सब, अहीं सब बुझेबै तऽ घर नीकसँ चलतै सम्हरतै अहाँ सब। वएह कहै छलियै जे ओ जे उधारी कार्ड सब चललै, ओहि सबके फेरामे नहि पड़, बर्बाद भऽ जाइ छै। देखियौ, अखने हमर बेटा पुतोहु जेना तेना कऽ कऽ बाल बाल बचलै है। घर तक आबि जाइ छै एको बेर जे ओ महिनवारी ओकरा सबके जे देबऽ लेबऽ के रहै छै, किछु जे लेने रहल तऽ घर तक आबि जाइ छै। आ एहिबेर तऽ सुनै छियै जे कहाँ दन ओ गलत इस्तेमाल कऽ कऽ ओ कार्ड सबके की कहाँ सब होइ छै, हम तऽ ओते बुझितो नहि छी। सएह कहलियै, सब ओहि फेरामे नहि पड़थुन, बर्बाद भऽ जाइ छै। हँ हँ हँ, नहि नहि, ठीके बात छै। अरे, ओ सब चीज नहि ठीक होइ छै, ओ क्रेडिट कार्ड तेडिट कार्ड। हम हिनका कहैत रहै छियनि तऽ जिद केने छथि जे हमरा अकाउंट खोला दिअ, तऽ क्रेडिट कार्ड बना दिअ, तऽ ई ओ। अनेरो ई सब काजमे कोन पड़ैके काज छै? हम दैते छियै खर्चा, जतऽ 500 के खर्चा होइ छै ओतऽ हम 5000 दऽ दै छियनि हिनका, हम अपने दऽ दै छियनि, हुनका कहऽ पड़ै छनि। हमहूँ मौसी, लेकिन की जनानी सब छै, केओ पोल्हा देलक, किछुमे बहकि गेल, नहि ने ओते सम्हारि पेतै ई सब। नहि देथुन, जहिना छै सएह सब कहै छलियै, आओर की कहबै हम। ई किया ठाढ़ छथिन? अबथुन ने, बैसथुन ने। हमर सबके तऽ एहिना के जाही ने, देखुन ने, किछु कहैत हेथुन, काज हेतनि किछो। हँ, सएह नहि, हमसब तऽ आब गपशप के कोन छै, गपशप कखनो खतम होइ छै? गपशप तऽ धैले रहै छै। इहो बैसथुन ने, कते दिन भऽ गेलनि। आब हम फेर कहिया अयबनि? इएह समय छै, लोक गपशप केलक बेटीसँ जमायसँ। हमहूँ गाम जेबै तऽ 10 लोकके कहबै, बेटी जमाय लग गेल छलहुँ। बैसथुन ने। नहि नहि, अहाँ सब बैस कऽ गप कए रहल छी तऽ करू तहन। हम तऽ बीच बीचमे अहिना देखै लए आबि जाइ छियनि जे कहूँ कोनो तकलीफ दिक्कत तऽ समस्या नहि ने छनि कोनो। ठीक छै मौसीके, करियौन ध्यान आओर सीखू सबटा बात सब। ई तू सब तऽ आब अपने एते लोक कहै छै मॉडर्न जमाना छै, सब बुझऽ वाला छै, कहाँ? तोरा सबके तऽ देखै छियौ अपना सुइझे बुझि नहि छौ, चैके नहि छौ कोनो चीजके। सबटा तऽ हमरे बुझबऽ पड़ैया, तऽ हमही सब बुधियार भेलहुँ तोरा सबसँ। अरे, सुनै छियै? अरे, कनि आउ ने इम्हर। हँ हँ, एलहुँ मौसी, तू बैस कनि। हाँ, तऽ जो जो, बने बना। बैस, 2 मिनट, आबै छी। हमरो लए बना लिहा कनि। दू, ई मौसीके केनाहु निकलवाउ कहियौ किछु, तंग भऽ गेल छी। हम अपने ओकरासँ तंग भऽ गेल छी। केना कहियै जे तू चलि जो? किछु फुराए नहि रहलै, केना पठबियै? तऽ हमरा पास एकटा उपाय अछि। की? हँ, ठीक छै, अहाँ जाउ आगाँ आओर हम आबै छी। आ झाजी, अबथुन ने, किया ठाढ़ छथिन? बैसथुन ने। हँ, बैसथुन बैसथुन, आब बैस बैस। हँ हँ, कहथुन झाजी, की हाल समाचार छनि, केना की काज ताज के? नहि नहि, सब तऽ ठीके चलि रहल छै मौसी। अहूँके तऽ सब चीज ठीके चलै, देह दशा, स्वास्थ्य सब ठीक रहै छै ने? हँ। हिनकर? हँ, सब सब ठीक रहै। आओर घर पर की केना हालचाल सब? सब सब बड़ बढ़िया। हमरा तऽ बुझू बेटा पुतहु से फुर्सते नहि रहैया, एकदम बुझू तत मानदान करैया। कनिको दिन गाम पर रहि जाइ छियै कि कहै छै, माँ, तोरा बिना नहि नीक लागैया, आबि जो, बजा लैया, तऽ आबि जाइ छी। तऽ ओहिमे सोचलियै कनि अहूँ सबके देख सुनि लै छी, केना की रहै जाइ छी से। आ गाम पर जे रहै छियै, एतऽ रहै छियै तहन तऽ नहि कोनो, गाम पर जे रहै छियै झाजी, से बुझथुन सब बेर जे दरमाहा अबै छै, ओ हमरा पठा दै छै ककरो हाथे। लेकिन हम की करबै दरमाहाके? हमरा कोनो पाइके कमी छै? दू आदमी छी, बुझू भोरका साँझ खाइ छी, सँझुका भोर खाइ छी। हमरा कोनो पाइके कमी छै? से जे छै सबटा तऽ ओकरे सब लए, अहीं सब लए, धिये पुता सब लए छै, बाल बच्चा लए। हम फेरसँ ओकरा पठा दै छी। वाह, अहाँ फेरसँ पठा दै छी हँ। वापस? फेरसँ की वाह। करबै झाजी, इएह कहथुन ने, दू आदमी सहीमे कते ओते खेतै? खर्चा की? हम की करबै राखि कऽ ओते पाइके? नहि गै, कते खेबै दू आदमी? बुझू भोर जे बनबै छी से राति खाइ छी, राति बनबै छी भोर खाइ छी, तऽ खर्चा तऽ बेसी छै नहि। तरकारी तीमन अपने रहै छै, बुझले छै एकरा। कहू ने गे। कते जमीन जत्थाके तऽ छैहे, थाक लागल छै जमीन जत्थाके, बुझिते छियै। तऽ फेर पठा देलहुँ। एतौ बेटा पुतोहु छै, खर्चा लागल रहै छै। छैहे की, हँ, सही बात छै। सुनू ने, अहाँ जे बात हमरा कहऽ लए बजेने रहियै से कहियौ ने मौसीके। की किछु बात छै की? नहि, उएह किछु कहऽ चाहै छलियनि जे कहथुन ने, कहियौ। हम तऽ- अहाँ कहियौ ने, अहाँ कहियौ ने। कहियौ ने, अहीं कहियौ ने। अरे, हम कहबै, अहाँ कहबै, एके बात छै। कहि दियौ ने अहीं। नहि नहि, उएह किछु कहऽ चाहि रहल छलियै हमसब जे कहियौ ने, अहाँ कहियौ ने, अहीं कहियौ। कहि ने, हम तऽ अपने मौसी साउस भेलियनि ने, मसिया साउस भेलियनि, हमरा से कोन धाक? सएह देखी ने, मौसी अपने मौसी छै ने, भऽ गेलै। मायके बात तऽ मौसीए होइ छै, तऽ अपने छै, कहियौ ने। हम कहथुन मौसी ने। अहाँ कहियौ ने, अहाँ कहियौ ने। नहि, उएह कहै छलहुँ जे एखन बुझिते छियै, 2 सालसँ समय नहिए ठीक चलि रहल छै हमरो सबके। तऽ कहियौ ने, अहाँ कहियौ ने। तऽ कहियौ ने, जा कहथुन ने केओ। तू ही कह ने गे, तू ही कह ने, की भऽ गेलै? अहाँ ये कहियौ ने, मौसी छथिन एहिमे अहाँके कहैके की लाज भऽ रहल यऽ? कहियौ, हँ। नहि कहै, कोनो बात नहि। कनि किछु छलै जरूरत, बुझलही? कनि एखन हमरो सबके जे छै स्थिति कनि बिगड़ि गेलैए। की मने, की जरूरत? कहियौ, अहीं बुझबियौ ने, अहीं ने बुझेबै की केना छै, से अहीं बुझै छियै। अरे, हम मौसी वएह कहलियनि जे कनि हमरा सबके एखन 2 सालसँ तऽ कहबे केलहुँ जे तऽ हमरा सबके कनि किछु पाइके जरूरत छलैए, तऽ कनि अच्छा, पाइके? कते पाइके जरूरत छलौ? 500? नहि। नहि नहि, 500 नहि, 500 के नहि गे। की होइ पाँच छै सौ आइ तऽ काल्हि? आब जरूरत तऽ बड के छै, लेकिन आब सबटा भार तोरे पर दऽ देबो तऽ ओहो ठीक बात नहि रहतै। कहियौ ने, कते के जरूरत छै, से केना की छै? हमरा सबके कनि वएह कहलियनि जे कनि 50,000 रुपैआके जरूरत छलैए, 50,000। 50,000 के? 50,000, अच्छा। एखन जे छै से किछु समय खराब भऽ गेल छै। कनि अहाँ मदद कऽ दैतियै हमरा सबके तऽ हमसब तुरन्त हमसब वापस कऽ दैतहुँ अहाँके किछु दिनमे ने। अहाँके एते सुनलहुँ, कहलहुँ, तऽ हमरा सबके हिम्मत भेल अहाँके बात पर मे। कनि मदद भऽ जैतै, सहूलियत होइतै कनि। हँ, बुझले बात छै, जहने बाल बच्चा छनि, घर परिवार छनि, तऽ पाइ तऽ लागले रहै छै। लोक लैते छै, अपनेसँ लै छै, ककरासँ लेतै, के मदद करतै? लेकिन झाजी, हम कतऽसँ देबनि पाइ? हमरा लग तऽ बुझथुन मतलब कि जेना तेना घर चलैए, दूटा प्राणी रहै छी अपन। बेटो पुतोहु नहि दैए पाइ, नहि दैए, अपने राखैए, कोनो बात नहि मानैए। कहितो छियै मुँह खोलि कऽ जे दे 500, 100, नहि दैए, बुझलखिन? बड्ड कष्टमे छी। नहि तऽ हमरा लग रहितै तऽ हम हिनका नहि दितियनि, से कहथुन, हिनका बुझाइ छै? अखने तऽ तू मौसी कहैत रही जे सब पाइ तोरे दै छथुन आबि कऽ, जते दरमाहा अबै छै सब तोरे हाथके दै छथुन, एते दै छथुन जे तोरा मतलब पाइ खतमे नहि, खर्चे नहि होइ छौ, ओहिना रहि जाइ छौ, तू वापस पठा दै छी। पाइ दै छै गे, एकटा छुद्दी तऽ देखेहे नहि दैया। मंगैत रकटि कऽ मरि जाइ छी रे बौआ, दूटा पाइ पठा दे, दुनू माय बाप घर पर बूढ़ा बूढ़ी असगर छी, पेंशनो के कोनो नहि छै, अबै छै कखनो, नहि हम अबै तऽ छै, जेना बुझिते तेना छियै, पठा दे। लेकिन ओ छै ने एकटा नट्टीन, नहि ने देबऽ दै छै पाइ। मायके नहि दियौ पाइ, कहै छै मायके पाइ देब तऽ हम चलि नहि जायब। मौसी, हम बुझि नहि सकै दैया छी। पाइ। लोकके की कहैत घुरियै? तू ही कह जे बेटा पाइ नहि दैया, बेटा पाइ नहि दैया, से कहूँ ठीक लगलैया? तऽ इएह जाप करै छी जे बेटा बड्ड पाइ दैया, बेटा बड्ड पाइ दैया, जे कमसँ कम सामने वाला बुझि जाय जे ठीक छै, बड्ड मानदान करै छै। लेकिन आब तऽ ठीक छै, हमरो ओना समय भऽ गेल छै, बुझले झाजी? बुझलखिन? देखबनि, हम हिनकर बात पर विचार जरूर करबनि। मौसी, अखने अहाँ कहै छलियै जे अहाँके एते रहैया जे अहाँ एकदम दिनका दिन आ रौतका राति खाइ छी, अहाँके खर्च नहि होइया। आब अखने अहाँ मौसी अहूँ लेकिन अनठिया रहल छी हमर सबके बात के अहाँ। सएह ने कहलियनि जे खाओ के उपाय नहि यऽ। दिनका भोरका राति खाइ छी, रौतका फेर भोर खाइ छी, बस इएह दू टाइम खायके उपाय नहि यऽ झाजी। की कहियनि, एते खुलि कऽ नहि कहल जाइ छै ने घरक बात। तू तऽ बुझिते छी, मौसाके कमैनी धमैनी नहि छल, हम कतऽसँ पाइ अनबै कह? हम कोनो कमाइ छी? हमरा लग कोनो पाइ रहैए? नहि तऽ 50,000के कोनो मोजर छै? ओ तऽ एनाहु भऽ जाइ छै, ककरोसँ केओ लऽ लेलक, लेनी देनी तऽ चलिते रहै छै। हमरा लग रहितै तऽ हम तऽ अखन खूटमेसँ खोलि कऽ दऽ दितहुँ, लेकिन अछि नहि, की करियै? कहबे केलहुँ। एते हमसब ऊपर खसि कऽ मंगलहुँ हन एकदम, तखन कहलहुँ हन एते हिम्मतसँ, तैयो अहाँ हमरा सब पर नहि ध्यान दै छी। हम की कहू मौसी आब अहाँके? चलू, ठीके छै, कोनो बात नहि, समय छै। की कहियन आब। नहि ठीक छै, तऽ हम वएह कहलियै जे ध्यान रखिहथिन नहि, कनि। नहि, हमरा तऽ केना बड नहि, हिम्मत कऽ कऽ अहाँ हमरा तऽ- कहलियनि एते छै तऽ हम कहलियनि जे नहि कहै नहि। छियनि, लेकिन आब नहि नहि कोनो सबके समस्या छै, हँ सबके से दुःख छै बुझिते अपन। छथिन, हम कतहु नहि बात करितियनि, तऽ- हमरा लग रहितनि तऽ हम तऽ अखने खूट मे सँ खोलि कऽ दऽ दितियनि, लेकिन हँ देखते नहि, अहाँके छथिन। तऽ ओहन भावना, आशीर्वाद अहाँ हँ, दैते से छी, बुझिते आशीर्वाद दियौ। छथिन। भावना सएह कहबनि। बड़का चीज छै, हँ, पाइ ताइ के किछु कोन नहि, छै। सही बात। नहि ओते अपने विपैत के मारल छी हम, की कहियनि हिनका, ओते कथा की सुनबियनि, नहि ककरो किछु कहै छियै, अपन बैसल रहै छी, जाप भगवान के ध्यान केने रहै छी। देखियौ एखन मौसो नहि छथिन तऽ आब जाइ छी हम, बुझलखिन ने? हँ, ओहो सब चिन्ता करैत हेतै, समय बड्ड भऽ गेलै। अच्छा ठीक छै, आब तू जायके ओहिपर लागि गेला तऽ ठीक छै, झाजी छोड़ि एथुन स्टेशन तक, जइयौ छोड़ि अबियौ कनि गाड़ी। हँ मौसी, चलू ने, हम अहाँके छोड़ि छोड़ि आबै छी स्टेशन तक। नहि नहि, कथी ला कष्ट देबो, नहि नहि झाजी, कोनो बात नहि, हम अपने चलि जेबै ने, नीचामे रिक्शा सब मारिते लागल छै, चलि जेबै, नहि कष्ट छोड़ि करथिन, हम केनाहु चलि जेबै, बैसे बैसे जाथुन ई सब, हम तोहर मायके हम कहि देबो, ई सब बड़ नीकसँ रहै जाइ छै, बुझलखिन? ठीक छै, आब हम तू चलै एते छी। कहै छी। भऽ गेलै ने, मतलब एकर भऽ गेलै ने।